ई हमरा दुआरि पर ईंटा आनि कऽ जमा कर कनिया तऽ बौओ एतै, हमहूँ आधा ईंटा एकर घर ढुका लेबै। कोनो हमरा दुआरिके बटा देतै, थोड़ा बट्टी टॉयलेट लेटरिन बाथरूम बना लेबै। छोड़ा अखनी सुनसान छै। बरे बौआ, बौआ रे। हाँ की भेल माय? कथी भेलो गे? अपना दुआरि पर जे ईंटा राखने छौ, हाँ हाँ सब घर तो बनिए गेलो, हाँ आ लेटरिन आ बाथरूम रहि गेल छै। लेटरिन या बाथरूम? बाथरूम बूढ़ भेलियै, नहि होइ छै कहल। ठीके कहलियै माय, तब एकरा चोरा लेबा आधा ईंटा सुनही की? ने, हाँ ओते पैसा बचि जेतौ, हाँ। अपना आरके लए लेबही ने, एते बना लेबै आ ओहि ईंटाके साथीमे बनतै ने दोसर घर किचन अरे वाह बना लेबै। देखलियै बाप माय रे। कते अच्छा दिमाग लगेलकै की? ई दुआरि पर जे राखने छै कोनो बट्टी बटा थोड़ा देतौ ई। हाँ, चलू। विदेश से विदेशिया पैसा डॉलर के ईंटा गिरल छै। ई खुरपाती दिमाग तोरा कतऽ से आबै आ पहिले छौ? से बैठ कऽ तऽ बनि सोचै गेल। छलियै, ईंटा देखै छियै सोझामे, ठीक है। तखन से बैठ कऽ सोचै छियै, ओहि ईंटे पर नजरि छै हमर। कते घर ई बना लेलकै। हाँ, अपना देखै तऽ ओ छियै। घर सब भइए गेल छौ, आ लेटरिन आ बाथरूम बना लेबै। बाप रे, दू सुनी माला ने। ठोक देने छै गे। हाँ सब बाहर के पैसा है ना तो दिखावे छै, बुझलियै? आ देखी ने मालकन है चाय पिए छै बैठ कऽ। बाप आ रे। सुनी ने, धीरे धीरे एकर चोरबैत चोरबैत अपनो आर के ऊपर भए जेबै। हाँ। ऊपर माथ जे सामान लेते ने लेटरिन खरीद के सब बाथरूम में से बना चोरा कऽ लेबै। जे उगरतै ने, हाँ सब कर किचन बना लेबै, किचन ठीक घर। कहै छी। किचन घर कहै छै कहलियै ने। कते माय के दिमाग खाना अहाँके बनबै दिमागे वाला। नहि रहै। सुनी ने, पैसा बचि जेतौ, ओहि पैसा के जमीन कीन ले पाँच दूर कतौ। कहै छै राजविद्या बाहर में की चोरविद्या बाजार? भारी। हाँ। रोड साइड में। हाँ। ओहि पैसा के तऽ जगह लए के घर बना देबो, दोकान करिया कनिया या तू, हाँ। हम खाना पहुँचेबो, अपनो आर के भए जेबै बारे से। ई तीन टा हाँ। घर छै, ईटा सौ जोड़बै दै छै कता कता। जेना जेना ईटा घटल गिरे छै नहि ने, जाता, तेना तेना अपना चोरा सब जोड़ ने नहि जा। चल। चोरा ने, नहि तऽ ई घर मिस्त्री है तऽ ईटा सठि जेतौ। टोकरी हम लाब। टोकरी बोला लगा के टोकरी। आ my देखै छै कते मलकान जकाँ रहै छै कि अच्छा अच्छा खाना पीना सब कुछ खाइ छै सब। हमरा तऽ देखै छियै ने एकर मकाम राति के करेजा सुतै फटैत नहि छै हमरा तऽ रहै। एकदम भीतर। चल उठा, चल हम दुनू के उठेने जाब। सुन तोरा माथा पर उठा उठा देबो, चल चल चल। ई सब कथी फुसुर फुसुर बतियाइत रहै छै, समझ नहि आबैत रहै छै। दर कुछो बतियाइत हेतै नहि, लेकिन जे छै सब जे छै से फुसुर फुसुर बतियाइत रहै छै, समझे नहि आबैत रहै। दर कुछो बतियाइत रहू, लेकिन हमरा तऽ खाना बनबैके छै, लेकिन छत पर जाकऽ देखै छी ई सब की करि रहल छै आ की बतियाइ छै, समझ नहि आबैत रहैए एकरा सबके चालि। ताकै छी कि मुँह ले ने झट झट। उठा ने माय, हम सब भऽ जायब। यै अहाँके उठा दै छी, अहाँ चलू। देखियौ ओनो देखबो करी। हम देखै छियै ने, नहि लहै करके। तोरा आरके उठा ने, हम चारू भर देखै छियै। चलू, ई, जाउ अहाँ। माय बाप, जल्दी जल्दी आउ, अहाँ देखैत रहू की कहै छै, जल्दी धकै आबला। बाज नहि, सरासर उठा ने, बड़ा बजै छी। अहाँ बीच बीच के बात उठा निकाल के रखू। पकलहा ईंटा सब ले ने, निकहा सब ले ने, पकल ईंटा सब छै ले ने अपन बढ़िया भाज कब ताके में पकलहा हम तऽ सड़ै पकलहा सड़ै सब ले छौ। हे माय सुन ना, पक्कल पक्कल वाला चिकन हाँ चिकन हाँ वाली। हाँ एहन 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 सब। हाँ लियौ, जाउ जाउ ने लियौ। अहाँ कथी हुलु बुलाइत रहै छी, हम सब देखबे के चाहे जाउ ने। ले ने उठा ने, सरासर जो ने, बड़का लै छै पकलहा। आउ ने बीच बीच के हल्ला। ईंटा सब टिकतै, ईंटा सब एकर सबके देवाल जे है सीमेंट जगह एकदम पूरा पक्का हाँ। भऽ जेतै। पक्का ईंटा सब लेबै। दुई नंबर बड दुई नंबर ईंटा, कच्चे कच्चू ईंटा नहि लेबै, पकलहा सब लेबै। हमरे दूरा पर गिरा के ई कोठा पर कोठा बनेतै की? हाँ। हम सब हमरा दुआर पर ईंटा हटि के के ई कोठा पर कोठा, आ हमरा यार के कतौ कुछो नहि। चल बना अरे ले। चिन्हा के हमरा सबसे अथी बनबैत रही। आबू ने यौ, जल्दी जाउ ने, कहै छी अहाँके जाय लए। या अरे चलि एतै कोनो से बाहर भए कऽ। जल्दी जल्दी जल्दी, अहाँ फेको ने यौ। जो ने, चल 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 चल। बहुत भए गेलै। यहाँ बुझि जाउ ने जेतै। पहिले। हाँ, चल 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 माय, चलू ने लऽ कऽ चलू। तू लए कऽ चल ने दुइ चलू, चार। अहाँ चलू ने पहिले। हम आबै छी। जल्दी आउ, जल्दी आउ, अहाँ जल्दी आउ। बढ़िया बढ़िया ले लै छै दूटा। ई नहि नीक छै। नहीं भाग दाय गे दाय ईटा सब जे छै से कोनो अथिए ने थाहे पता नहि लगै छै। आइ एक टेलर तऽ 1500 होइ छै तऽ कते ऊँच रहै। आँय आइ हमर घरवाला जे छै से विदेश आइ 3-3 साल पर आबै छै तऽ सारे चीज जे छै से हमरे ने देखऽ पड़ै छै। लेकिन एहिठाम जे छै से ई बुढ़िया मौगी जे एगो छै एहिठमाके मौगी मर्दाबा सबके देख देख कऽ देह जरै छै। देखो एन्ने से हे भगवान एन्ने से तऽ आओर खाली कऽ देलकै हन। अब हम केना जे छै से घर में हम कहलियै कि जे एन्ने से जे छै से भैंसी दूगो छै खुला में रहै छै ओकरा लए हम घर बनेबै ताहि लए ईटा हम मंगेलहुँ हन। हँ अच्छा रुक आब तोरा जे छै से आँय इएह जे छै से ई सामने में दोसर के लेतै। ईटा की भेलै? कथी लए हल्ला करै छ तू एते आबि कऽ दुआरि पर? ईटा की भेलै? हम सब की जान गेली ईटा की भेलै से हमरा दुआर पर गिरल छै। आ 2 टेलर जे छै से ईटा मंगली 3000 हमर ईटा रहै आ से 1000 बचलै हन। 4000 तऽ ठेकेदारी लेने छौ तोरा। बच्चा चाहे नहीं बच्चे से हम जिम्मेवारी छी। हमरा दुआर पर ओहिला गिरलियै हन कि देखतै ई आँय की देखैत तोरा ईटा के गे हम तो ठेकेदारी लेने छौ दुआरि पर गे। हमरा दुआरि पर ईटा चोर जे छै से चोरनिया कते जोर से बोलै छै। हम ठेका लेने छियै। हमरा दुआर पर गिरल छै ओहि जोर से हमरा दुआर पर ईटा राखि कऽ तू हमरा एलियै चोर चोर कहला। अच्छा चोर नहीं थप्पड़ देबो तऽ नाचने भागि जेबही। हम जे छै सब अपना घर गया तोरा घर। अरे चोरबा गे चुप। ई विदेशी पैसा देखै छी तब गर्मी छौ हमरा तोरा देख की ला चोरै छौ। रुक ना गे सुन पहिले कथी सुनते भैया सुन हे बुढ़िया बुढ़िया हमरा रगड़ देबै बुढ़िया आगू हमरा फेर ढीला पर हां सुन पहिले तू फेकली हन। हम चुपचाप छत पर से देखै छलियै। छत पर अरे सुन तीनू चोरबा एना क बाथरूम हम बनेबै। चल तोरा हरिया लै छौ। अरे मर्दाबा अरे सुन एगे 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 मैं रुक ना कहै छी धाग देखबै छी गे ईटा के धाग देखबै छी देखबै छी तू 3 साल पर आबैया पसेना के पैसा के हमर बात कहाँ सुनै छी कोई? खसुआ के की है त तोरा घर में छोड़ी उड़ तो जा चल चल आगि लागि जेतौ पसाही खसि पड़तौ। फुस घर से तऽ तारा मकान देखै छी। तीनू के हम देखै छियै। अरे बाप अगर लाल बात कैसे खेलै छी? अरे चोरनी है। हां अरे सुन त गे हरिया लै छौ। देखी बाजार खसुआ झाड़ दे दे एक भाग गे। की भगवान देखै छी सुन चोरनिया पिटना सब पिटबी तोड़ देबो। हमरा तोड़ दबही। आ 3 गो छी त तू हमरा तोड़ै छी। हां आ चोरैने से तोरा जिंदगी भर चोरनी है तू रबिया। हम जाइ छै एक टेलर फेर ईटा मंगा लेबै। ईटा वाली गर्मी अरे बाजार खसुआ नहीं यो चोरनी बहुआ चोरनी आ तू केहन चोरबा खानदान के छी? तू खानदान के हमरा दुआर पर तू की मार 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 सुन पहिले अगर तोरा कर लेबो तोरा दुआर पर एबो थू थू थू। हमरा दुआर पर ईटा रखना छी गे। हमरा दुआर पर झेरी गे छू छू करै छी। हमरा दुआर पर ई घर ढुकै छलै त हमरा घर वाले ना छै उ घर ढुकता हमर घर। ईटा देख जैतियो। हां बेहोश छी घर ढुकतो ना ईटा के ढेरी देख जैतो मुखिया के जाके कहि दे। उ तो हमरा बाजे न देले ओकरा ल। चुप न कथी बाजे देलकै? घर ढुकै ल घर छलै। हां तो हमर घर ढुक दिया हमर घर वाले बन गया। घर वाले बने से ने ईटा देख जैतिए। सब सब ईटा के बारे में जाकर गाड़ दे बुझली। नहीं तोर में के धोब दही एकर ईटा ओरा जेतै सब रंग घर बन। चल चल हौ है ना। चल आ जे छै नीक ना के चोरेबै। पिटना से ओकरा पीठी तोड़ नीक ना के चोरेबै। चोरनी कहलकै ना चोर कहलकै ना ओकर कुछो नै रह देबै। ओकर चोरबै तो धनिक भए जेबै। हां चल चल अरे हाल